बाप रे बा, खेतियो पथारी में बड मेहनत है जे बात है। हाँ, एक भोर गेलू से देखक अखन टाइम भेल। ये की ये अहाँ आब अहाँ अंगना घर बाहरू आब एलियै खाइ लए तऽ अहाँ अंगना घर बाहरी भऽ गेलै तऽ बाहर तऽ लेलियै, हटू ने, एने आउ ने, भऽ गेलै। लाउ। दै छी खाइ लेल। ला ला जल्दी ला। हैया दै छी। अरे की कहै छी, परेशान भऽ गेलहुँ अकेले, तबाह भऽ गेल छलहुँ खेतीमे। पाइ फेरने से ने उठनाइ बैठनाइ सबटा अकेले करे पड़े है कन। आ एको बेर छी छौड़ा जेबो नहि करत आ सब किछुमे हिस्सा चाही हिस्सा। अरे तोरी के बड़ तेज करिए धरिए। हाँ हम हिस्सा लताऊ। ला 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 ला। बाप रे बाप। ला अहाँके पता है की अकेले तंग तबाह भऽ गेल छलहुँ खेतीमे, की कहै छी? हमरा नहि कहू अकेले तंग तबाह भऽ गेल छलै। भाई के किया नहि कहै छै जाय लेल? ओहि पोट से ओहि पोट पानि छोड़ने के बड़ तंग तबाह भऽ जाइ है आदमी। तऽ भाई के कहबै ने यौ, भाई के तऽ एको बेर कहबे नहि करै छै जे हँ जाओ। ए ओकरा की कहिए, एको बेर जाय है ओ एको बेर नहि जायत। आ कऽ धऽ के दियौ घरमे उपजा के दियौ तऽ सबसे पहिले रहत हिस्सा दे ने हिस्सा, पहिले हम खेबा तकर बाद न। अहाँ खाउ, हम पानि लऽ कऽ आबै छी। लाउ। चलू। कहाँ चलि गेलहुँ? पानि तानि लऽ के लोक लोक राखै है कन की ओनाहिते खाना दऽ देलक। आइ काल्हिमे हिचकी उठि जाय, गारा बढ़ि जाय, तब तऽ नहि देलियै। हाँ पानि आएलहुँ तऽ ये। अरे पानि लऽ लिअ के ने, खाउ ने, कहाँ पहिले गेलियै? ओरिया लै है तकर बाद किछु करै है कन। आइयो आ अहाँके भाय के नहि गेल? हम की जाने कतऽ गेल हैत, कतौ जे बौआ धौआ के आयत आ कहत खाय लए दिला। हाय गाइस, वीडियो में आगे बढ़ने से पहले आप लोगों को मैं हसीन गेमिंग स्किल्स के बारे में बताना चाहता हूं। वैसे तो आप लोगों को पता ही होगा कि मैं कितना अच्छा गेमर हूं, साथ ही मुझे आया है पैसा कमाना अप टू 50 लाख रुपीस। जी हाँ, आप लोगों ने सही सुना। तो डाउनलोड कीजिए प्लेयर स्पोर्ट ऐप को और गाइस यहाँ पर आप लोगों को मिल जाएगा 15 प्लस गेम्स, जैसे कि ले लीजिए फ्रूट स्लाइस ले लीजिए, लूडो ले लीजिए और चैन रिएक्शन ले लीजिए। यहाँ पर बहुत सारा आप लोगों को गेम देखने को मिल जाता है। आप रमी गेम्स में सिर्फ 1 पैसे से टेबल ज्वाइन करके जीत सकते हैं। प्लेयर स्पोर्ट पे रमी खेलने से बहुत फायदा है क्योंकि ये 100% मेड इन इंडिया ऐप है और ये सिक्योर है। साथ ही दोस्तों इसका 7 मिलियन प्लस यूजर है और अपना इस पर बैलेंस को इजी विड्रॉल कर सकते हैं। हम जैसे खिलाड़ियों के लिए दोस्तों इस पर रोज ऑफर आते रहते हैं तो हम इसका फायदा तो उठा ही सकते हैं। यदि दोस्तों आप हमारा रेफरल कोड यूज करेंगे तो आप लोगों को 200 रुपए का साइनअप बोनस मिल जाएगा। इस साइनअप बोनस से हम लोग और भी ज्यादा गेम खेल सकते हैं, जैसे कि ले लीजिए सी फाइट, अंटमन, चेस और हाउसी आदि। स्पोर्ट के ऐप का रेफरल अर्न प्रोग्राम को अपने दोस्तों के साथ इनवाइट करो और उनके खेलने पर 2% का विनिंग पाओ। तो दोस्तों इससे पहले आपका 50 लाख का कोई और बाजी मार जाए, उससे पहले दोस्तों आप लोग जाइए, डिस्क्रिप्शन बॉक्स में लिंक दिया हुआ है, वहां से डाउनलोड कीजिए और हम लोग मिलते हैं रमी के टेबल पर। की कहै छी, अहाँके बहिनो नहि काम कऽ दैया। माय जे हैत ओकरा तऽ अङ्गने अङ्गने फुर्सते मिलैया खिस्सा कहानी कहै से। तऽ अहाँके तऽ 20 बेर कहलहुँ हन, आँय सब काम काज छोड़ि दियौ, ओनाहिते अहाँ आरामसँ रेस्ट करू, रेस्ट। तऽ रेस्ट करे देत तखन ने रेस्ट करब। किया नहि करे देतै? झुमका गिरा रे। आब देखियौ एलै। एलै एलै। अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका, अरे झुमका, अरे झुमका झुमका झुमका, अरे झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा रे। यौ एना किया करै छियै? एलू एलू महाराजा साहेब एलू। भैया तू एतऽ पर छहक? हम तऽ कहलियै खेती पटाबैत होतै। जल्दी खाउ ने। खेती पटबै छियै, एको बेर जाइ छी घुमि के? एको बेर जाइ छी रे? ए हमर तऽ एग्जाम चलै है ना, तऽ ओकर तैयारी में रहै छियै का। बड़का एग्जाम चलैया अहाँके। मनसुखा से अखने सब्जेक्ट के बारे में पूछ के एलियै हन। हाँ हाँ हाँ। गाछिए गाछ बौआइत रहै छी, छड़ आर के जरे सिगरेट बीड़ी सब हाँ पियैत रहै बीड़ी छी। पिए लेल हम हे हाँ? देखबो केलहुँ छला के भाई के बीड़ी पिए। है हम बीड़ी पिए वाला आदमी छियै? नहि नहि पिए छलियै। बताय छी हैं, बिना मतलब के अवलट नहीं जरू। मनसुखा के संगे अहाँ बीड़ी नहि पिए छलियै? हम बीड़ी पी नहीं सकै छी, एहन आदमी नहि। छी हम। भैया तोरा कान फूक रहल हन हैं? हमरा किया कान फूकत? हमरा क्या रो जो अहाँ खाउ तोरा ना तऽ चाइले खाइ छै नहि ता देत। कहि रहल ओकर खाउ ना अहाँ चुपचाप चालि चलन जेहन हो तेहन बात देखै छी केतनो कहतै तऽ तू जे है बात पर अथी नहि होइया कियाकि भाय छियै ना सहोदर हम तोहर सहोदर बहुते भाय देखलियै रहितियै रहए ने बहुते देखलियै सोहदर भाय के सहोदर रिश्ता भाय रहतियै तऽ जतियै संगे संगे काज करै लेल हाँ। बीड़ी पियै गाछे गाछे नहि जतियै रहए ओहन सोहदर आइए भाय भौजी रहितै एना तऽ किया मेहनत यहाँ बोलै करतै। छै ये एना किया हम घर के आदमी नहि हैं? घर के रे। आदमी रहतियै तऽ काज करतियै रे ने, खाली ठीक खेबो बाजि रहल हो करतियै। तहन ठीके कहि रहल हो तोरा ओ तऽ तू बौए के पैस ले रहला हन कथी नहि? बहू के पाछ लड़ै छी रे आँय भरि दिन के एने से एने करै छी ताहि कालमे होइ छै कल एगो काम धंधा करै छी रौ अरे तऽ हम अखनी किया काम धंधा करबै हम तऽ अखनी कुमार छियै पढ़े लिखे पर ध्यान दऽ रहलियै हाँ, ना पढ़े लक- लिखे वाला कमेबही बच्चा नहि खटेबही नहि तऽ करे है। कतऽ से खायब हँ आँय अहाँ कते खाउ दिन ने हम जल्दी। कमा खटा के दियौ खाइ लए अहाँ तू तऽ बजऽ कमाइते छहक ना हम यौ, कते खाउ दिन ना। रे खाने होय तऽ भचर भचर केने छथिन दुनू बाबूजी लाओ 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 खाना लाओ बहुत बात भऽ गेलै तऽ खाना लाओ खाना कनि दै खा कऽ छी। जे है उधर जाके है हजमा चौराहा पर जे है के बजेलकै हँ तऽ जाउ ने हजमा चौरा पर हम कथी करू तऽ हम कथी दी बना कऽ खाना नहि छै खतम भऽ गेल देखो अरे बा अलिए आय खाना खत्म भऽ गेलै हँ खतम भऽ गेलै खाना की भेलै रे खाउ यौ। जखन हम केनी अंगना से निकलम तऽ अहाँ देखा खाउ। एनाही दुनू छोरबा के के कर रहल छै की माय भेलै? घर में जे है एले तू। बहुत बात भऽ रहल हन बुझलही की भेलो अखनी हम खाना मांगलियै भौजी से तऽ कहलकै की जे खाना नहीं है आ भैया ढबर ढबर खा रहलै हन रे आ हमरा रे की भौजा के कहै छी रे तखन से की बाजै किया छै बात कथी के हमे हम गेलियै ठीक करै छी? कनिया कहलकै जे ये my पानि वाला घैला फूटि गेलै हन तऽ हम गेलियै बा कहलियै घैला एगो किनने आबै छै पेठिया पर से एतनी देर में दुनू क्या क्या करऽ लगली हाँ की भेलै रे आई घर में की करे के सब बात के फैसला कर हैं रे टुड़की भौजी के बात से भैया उड़ रहल हन आ खाना मंगलिए हन तऽ कहलकौ कि जे खाना नहीं है खाना आँय? तऽ तखन ने देबै ये खाना नहि तऽ कहाँ भैया के देलियै देलियै। भैया के किया नहि देलियै खाइ खाइ घर लए पर एते माया तऽ बना कऽ दियौ ने भैया घूमत ए, केना लाइ ए, घर में कुमार का के वैल्यू है कि नहीं है तू जे लबन लबन बाजै छी से की देखियौ किया नहि बोलबै हो हम देखियौ। किया बोले के देखी बाबू बात के लऽ कऽ तू बड़का छी आखिर बात की हो रहल छै जखन हम आबै छी अंगना तखन के के करैत रहै छै ई की भऽ रहल छै देख मैं हाँ, बोल। हमर बहुत सही कहि रहल हूँ बे ई बात हमर देख बहुत ली सही कहल ओकर आब ओते गोरा बुझली ई के- बात हमरा बहुते नहि हेतौ खाना बनायल तू सब एते गोरा छी कनो ओते गोरा के अकेले केना बनेती अरे के आँय? गोटा छियै दू प्राणी ताहि दुआरे देखी हम मैं फैसला एगो केलियो हन तू सब अपन एक साइड रह आ हम अपन दुनू प्राणी एक साइड रहबू देख ली देख ली तोरा बड़ भाई छी भाई कुमार छौ बहिन कुमार छौ दुनू के बियाह हुआ दही आ तब तू बौआ जे कहबी से हम तोहर बात मान लेबो तऽ बियाह ई करा देथुन ना कुमार छै तऽ हम ठिका लेने छियै हम दुनू प्राणी ठिका लेने छियै ए रहल छी अहाँ सही अपन कहि बियाह रहल भऽ गेल होता। जे जय कमला पर हम ठीका लेने छौ गई हैं नहि एको बेर जेबे नहि करे हिनकर बेटा जाय हन हाथ बटावे ले हमर दूल्हा के जाय हन आइ हो बेटी बेटी आबै नहीं हन। ले छु मार मार जेतो तो तू हमरा सबके ऐसा ही छोड़ दे भूरो पर फेंक दे हाँ मारलो नहीं ना है तू हाँ। ई करे था सुन, अगर एना तोहर बाप करतौ आ तू करबही तऽ सुन ले कान खोलि कऽ अगर हमर बेटा बेटी कुमार छै आ तोहर बहू जे कहि रहल छौ तू कहि रहल छी जे हम भीन हेबै हमर बहू खाना नहि बनेतौ तऽ एकर मतलब कहै के भेलै जे दुनू प्राणी तू अलगे बनेबी खेबी फैसला कऽ दीही तऽ बुझलही कि कऽ नहि देथुन ना फैसला हम नहीं तऽ घर में हम नहीं रहबै तऽ नहीं रहै देबै रे बौआ रे किया नहि रहबै रे फैसला फैसले होकर हाँ, कथी छै फैसला तू सब अपन अलग रह हम अपन दुनू प्राणी अलग अलग रह रहो रे टुरी की हमरा बा? कोई जरूरी रे नहीं हो कथी तोरा लए कऽ अलग रहबी अखन हम बाप में खुट्टा छेबे करियो ई किन्नो नहि हुआ दो जब तक हमरा बेटा बेटी के बियाह नहीं होतो तब तक हम जे छै से भिन्न नहीं होतबो तऽ ई बियाह बहुत करबा अगर देथुन ना। हमरा बहू के कहा भैया के चुप रे। कहे ओ ई करा देथिन आय आ यहाँ जे कऽ के घर में एलियै चुप से ना रे। ककर पैसा छलै आय हिनकर पैसा रे कमा के देने छलिए घर में तब के ले बियाह तू कमा के रखने छलिए रे ओ आ बाबू के पाइ गेलै हवा में आय बाबू के पाइ गेलै हवा में छलकौ पिलकौ जादा कतऽ से जुआर छूटे छौ आ बहू के जे छै से रोग टूटे छौ घर के काम करैत करैत तऽ कही बहू के जे जब तक जे छै हमर बेटा बेटी के बियाह नहीं हेतै तब तक कही अपन नैहरे में रहते आ तू देख। बहू के साथे साथे तोरा सबके सोच छी नैरा में रहेला बियाह कलको भाई के बियाह कर नैहरा में रहै छी। एतऽ एतऽ खाना नहीं बनेतै के घर के काम हमर तू सब जे छी काटने रह छी काम के लिए किया हमर बहू के तीन तीन गो ऑपरेशन भेल आय से एको बेर आबै छी हाथ बटबै ले गलती नहि कऽ दै छै, हो काम रे। करे ले आबै छी कोई गे सब कुछ तऽ करिए आय। जाइ छियै एकरा तिया तोरा देख आय, आइ काल्हि मे अथी कर छै। बहू के जे ऑपरेशन भेलौ ताहिमे जे छै से 6 महीना तक कुछो खेलकौ नहि एगो हगला के ऊपर कहै छै छाउर नहि देलको सब दिन हमर बेटी घर के काम करैत रहल झूठे कते झूठ गे, बाजै कते छै, तू देखियौ झूठ ने। बाजै ये छै घर में की करे आय। छै से पहले पूछी कुछ नहीं हम सुनै आप छियै चले वाला नहीं है ना आधा आधी बंटवारा आखिरी का आखिरी हो जाता कॉले रे बउआ कॉले दियोर को मत गम नहि है हमरा रौ। कथी? आधा हमरो हेतै आधा तोरो हेतौ गम नहि है हमरा हमरा कह दे अखन ते चिरुआ पटी रे बियाह में जे खर्चा भेलै अखन नहि सब करब। बंटवारा दिया पड़ता रे किन्नो ने देबै रे कथी किन्नो ने ए, तू तेरा- कमा के देने छली रौ 13 दिन देहारी को का पाई हम देन छै 13 दिन अखन तक तऽ आठ न तोर जनबे नहि कर छियौ ओ! आ 13 दिन देहा फूला सर गिरहत में कमेली हम 13 दिन देहारी को का से पाई देलिए ने बियाह में डीजे वाला के वएह पाई देलकै लाल तू कान खोल के सुन ले बहुत तू बहू के बात पर उधिया रहल छी आगे बढ़ रहल छी उधियेबै नहि गे उधियेबै नहि। आय उधियेबै नहि तू हमरा बहू के उल्लू पेचू बनेने रह सब सब्जी से आ हम ओ नहि तऽ चुपचाप अरे बैसल रहू। बुढ़ी मचरा आँय? मैं जब पोस पाई पलहा पलहा के हमर रुपैया छाटने चल आ हमरा बहू के उल्लू पेचू बनेने चल रे टटरीवा। चक्कर मर्दावा कमेते ओकरा बहू के भेलू ना है सुन ने भेलू वाला आई मैं 30 बरस से तोरा पोस पाइल के जवान कैल कोई 30 साल से से माय आई कोई ने आ दू दिन रे भेलो 2 महीना बहू के एला आ तकर बाद बहू के लके तू एते उड़ा लगले रे टटरीवा बहुत देखलियो ए, तोरा की बहुत करे देखलियो तोरा की करे के हा जे करे के कर लेबो रे तोरा की करे कर लेबो ले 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 रे रुका ना ले, ले, लाठी लाओ ना ये लाओ ना ये रुका ना बांस लाओ ना बांस लाओ फाड़ देबो हम का फाड़ देबै एकरो लाओ ना समाज लोग सब खलिया खलाओ देखो घर के के लाओ। किरदानी हाँ रुका ना छी हाँ, फाड़ देबो रे छोड़ फाड़ रुका देबो ना है नीक करे नीक करे अहाँके तऽ अच्छा लागे है ए बला के केकर बेला छै बला इधर धर हट हाँ हट ना आ ना तो आ ए, हो भैया आ देखै छियो अखन यार के हड्डी करे कोदबो हम करे कोदो तोरो आ चुप रे चुप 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 तू की बात दुनू हाथ बुझ में रे की भैया सबके गलती नहीं जे गलती ओकर भौजाई के गलती है अरे तो तू सब अखन हमरे तोरा गलती। बियाह नहि भेलौ हन। तू एते जे छै से नहि ताव कर ने कथी कर जुआन का के कोनो वैल्यू नहीं कोनो पावर नहीं हैं रे कमे भी तब न खेबे रौ हैं कमाइ छी तू कमाइ छी रौ घून लागल रे हम बाप ने के कमाई पर फूलै छी हाय हाँ, बाप बाप ने माय कमाई पर फुटानी करै छी ए हाँ हाँ देखै छियौ बापो माय के तऽ कमा के देहो कन बाप माय देखै छियौ बाप माय बड़ा ओकरा कमाइ तऽ छै। अपना जुड़बे नहि करे हो कन आ तोरा कथा से बे। अरे नहि जुड़ै छै तऽ केकरा जे छै से के एते धन बिता रजलक हो रे हमर साई हमर साई करे है ई सब न हाँ गे तू सब तोहर एतरे से सेल भेलौ। करै अपना सब कथी करै छियै तू पहिले जनवा के धो हम गेली फ्री के घर में रहै छी आ तब आब से कहि रहल छी बुझली ई पहिले जनवा के धो गेली रे ते धोछिया के बेटी कहै छै कि हमर से ई धन बिता रजलक तहन की हम देख हमरा बहू के गारि नहि दऽ सकै छी तू ए हट। एतऽ से जे है लकीर खींचले चूल्ही हमरा हिस्सा में भेलो किन्नो नहि होय देबौ किन्नो नहि चूल्ही भेलो हमरा ई हिस्सा अपना में हाथ से हमर बहू पार नहि रौ किन्नो नहि होय देबौ कथी ई अपना हाथ से हमर बहू पार जब भैया के मैं माय पारला तोर बो पारला कहाँ दुन कथी करे छा माइट के आनि के देने छलै गे हाँ, माटि आनि के गे माटि के आनि के हम देने ला के छलै देलियै। आय देख ली हाय सुन। देख ली शिक्षा ने क्या रहो से ए चुप ने तोहर हिस्सा हेतौ ने एकर हिस्सा हेतै ई अखन बुढ़वा बुढ़िया जा रहतै तऽ एकर चूल्ही ई रे बंटवारा के लकीर घिचला से कुछ होतौ जो बहू के ले जो जो। बाट हमरा अखन बाट नहि देबो हम रे, अखन नहि के देबो, अखन जो, बटबे जो। बंटवारा करबो ए बंटवारा नहि होतो खून आइला बहा देबै हम रे हमहूँ बहा देबै रौ बहा देबै ककरो से कम नहि छी छौरा। ले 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 बेटा ले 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 देखी ले ले हाँ भैया हां हमहूँ अपना माय के दूध पियै छी या तू आ आओ ना लड़ ला, आओ आओ लड़ ला, है आओ। भौजी है जाना है भैया के समझाइए ना देखियौ देखियौ ले ले अहाँ डट के रहू आँय अहाँ डट के रहू दस के दस। अहाँ से के कोई मारतै है कथी उहे छोड़ ले तो जाग जा ओ भैया सुना ना कथी के समझ हाँ छोड़ा ना। रे छोड़ा रे ओ भैया बाप रे हो भैया भऽ गेलै हमरा घर में हट जा। आँय, केकर नजर गुजर लागि गेलै दुनू छौरा लड़ि कऽ एकदम सुन सब सच्चाई दुनू के घर से निकाल भगा यहाँ से नहीं कर कर भागो यहाँ से मुँह से हम कुला लेरी बहा देबो हम रे तोरा छोड़ देबो रे हाँ किन्नो न तोरा छोड़बो की बुझाया जो जो एहिठाम भागना से निकल मुरी मचरा सके भर भर थारी खाई कमाता है तो खाता है, किसी का बाप का नहीं। रे एक तोर जाने नहीं छोड़े, तू के कमेला के खेला ना हम के जाने के लिए। हो जा आय। चुपा ना होता गेला कते झगड़ा करबा। झगड़ा झगड़ा के बात हम ना। करे छु गे, रे हाँ, झगड़ा हम करे करे छु। छिया। देखे नहीं छे कुमर ठल्ला के। चुप रे चुप चुप। ना जा तो साथे काम करेला जेना करे छु। कहिया जाइए? आइ लगले त की हो गेले? तो अपने चल गेल बाहर से नहीं। अपने जींस टॉप पहिर के चल गेल घूमे ला। अहाँ के चल गेल फटे है जींस पहिरे छी हम त। घर में काम करू ना तहन आ हीरो छछना फोटा ये छछना। घर में काम हम करू। पेरहै छी ओढ़ै छी आ घूमै छी ताहि दुआरे। रे कथी के छछना फाड़ते रे, कथी के शौक सियंता लागल रहते? दुनू जो हाँ? दुनू एतऽ नहि रहै देबऽ बौला कायदा से जा। किन्नो ना जब रे, ए घर में हमरो जब देही रे, कथी के? हमहूँ रहबै एमे। तोरा भूत अब एतऽ चलऽ वाला नहि है तोर, एतऽ से बौला का तू जा। चलू घर में, चलू। कक्कर मजाल है के रोक दे, चलू। हाँ जा ना, चलू देखा देबै हमहूँ। ए, चुप एने बैठ बैठ तो बैठ बैठबै आय। टोला मोहल्ला के लोग सुनत त की कहते जे एकरा घर में दिन रात घिनवा घिन मथवा मथ हो रहल छै। चुप चुपचाप आब की करबही ले, अगर ओकरा मन छै जे हम अलगे बना के खायब त खा दही, आ तोरा जे छै से जा हम छौ त आब दै छौ बना खाय ला, त जब शादी विवाह भऽ जेतौ तब तक थोड़ो कनिया देतौ अलग बना के खाय ला, आ बुढ़वा बुढ़िया अपन जेना हेतै जीते मरतै या चाहे खैतै, लेकिन काइ खटखट नहि कर। बहिन छौ कुमार, बड़का छौड़ा नहि सोचि रहल छै तऽ तू तऽ सोचबही केना कऽ एकरा जे छै से निवारण कऽ दैके छै, आ तकर बाद तू सब अपन जेना मोन तऽ तेना अपन रहिया कटमा कट करिहे। चुप। सब्सक्राइबर बाबू, ई बात उचित भेलै? अहीं सब कहियौ तऽ ई बात उचित भेलै? आय अरे बरखा के बियाह शादी भऽ गेलै, हम दू भाई बहिन कुमारे छी आय, आ कहलकै जे हम भिन्न भऽ जायब, ई बात उचित है? अरे एक जगह रहला से जे परिवार मजबूत होइ है वो अलग अलग रहला से नहीं होइ है, बुझलहुँ कि नहीं? ताहि दुआरे अपने से कहै छी हमरा घरमे जे बात भेलै आपसी भैयारीमे झगड़ा झाँटी आब भैया अलग भऽ गेलै तऽ अहाँ सब एहन काज नहि करब जे हमरा घरमे भेलै हन। आपसमे मेल मिलाप से रहू आ नीक जकाँ परिवार बसाउ, इएह भेलै इंसानियत। अरे रे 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 जाय कतऽ छी। अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलहुँ।